हमर पति एते समझदार छै भैया, कतनो मारै छियै पीटै छियै तैयो हंसते रहै छै। से कोन मूर्ति के बनल छै जे कुटुम के मारबै तऽ हंसते रहतै? के कुटुम? डॉक्टर से देखाय दे दीदी, कोई बीमारी तऽ नहि छै हुनका। अरे सही में कुटुम के मारबै हंसते रहतै। नहि नहि, बीमारी नहि छै, खानदानीये ओकर वैसने छै। हंसला जे छै ने हमर शरीर के आधा के दुख दूर रहै छै, वएह लए हम हंसते रहै छी। ओकर टेंशन हम कथी लेबै? एक थप्पड़ से की हेतै, ओकरा 20 थप्पड़ मार देबो ने तैयो ओ हंसते रहतै। की कहली बहिन, थप्पड़ मारबै तैयो हंसते रहतै कुटुम? सही कहली, कुटुम के थप्पड़ मारले तैयो हंसते रहतै ने। थप्पड़ की, तू ओकरा मुंह पर थूकियो देबो ने तैयो ओ गुस्सा नहि हेतै। की कहली, कुटुम के मुक्का मारबै तैयो हंसते रहतै? ए दै छै मुक्का। हमरा चोट लगै छै? नहि लगै छै। सही कहली बहिन, कुटुम के चोट नहि लगै छै। 10 मुक्का, तू उनका माथा पर इट्टो फोड़ देबो ने तैयो ओकरा कुछो नहि हेतै। भैया भैया, ई पत्थर उठा के मारो ने तैयो कुटुम हंसते रहतै। की कहली भाई, कुटुम के पत्थर से मारबै तैयो हंसते? तऽ ला ने पत्थर रे। सहिए कहली बहिन, कुटुम के माथा पर बुलडोजरो चढ़ाई में तैयो हंसते रहतै। एहन बात बोललो छै? की भेलै? ये भाड़ में जाय हम ससुराल, हमे जाइ छियै। हे कुटुम, हे हो, हे हो कुटुम, हे हो, हे हो कुटुम, हे हो, हे हो।